नेकपा एमाले सचिव रघुवीर महासेठ एहिबेर के निर्वाचन में अपन व्यक्तिगत स्वार्थ नहीं पार्टी के हित आ सफलता के विषय में मात्र सोच नेता कार्यकर्ता सबके आग्रह कयलनि अछि। धनुषा क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय बैठक के संबोधन करैत पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल नेता महासेठ सीट 3टा मात्र रहल मुदा आकांक्षी न्यूनतम 10 आ ओहिसँ ऊपर रहल कहैत एहिबेर अपना से बेसी पार्टी केना कऽ जीतत एहि विषय में सोच आग्रह कयलनि अछि। हिम्मत कोई नहीं हारे छै। साइकिल जे सीखे छै, मोटरसाइकिल सीखे छै, तऽ सीखके क्रममे कई बाजी अगाडि जाइ छै आ कई बाजी गिरे छै। कहियो काल दोस्त केकरो हाथो टूटि जाइ छै, पैरो टूटि जाइ छै, लेकिन ओ लगनशील भऽ कऽ 2-4 दिन जे सीखै छै तऽ सीखे लै छै। लाइसेंस लिएसँ पहिने तऽ ओ सीखे पड़ै छै। तेनाहिते एहि क्षेत्रमे जे प्रकारसँ नेकपा एमाले आइ तक नहि छलै अहाँके जीतल, तऽ आब केना कऽ जीतबै? 70 सालमे क्षणिक मतसँ अहाँ सब हारली। लास्टो टाइम हमसब मुखिया पार्टी मुसरनिया बाहर कतहु नहि जीतली। एहि बाजी तऽ आओर नहि जीतली। नगर पालिका में कुछ वार्ड हम सब जीतली, बाकी हम सब पूरा क्षेत्र में हम सब हारि गेली। हारऽ के कारण जनता के दोष नहीं छलै, हारऽ के कारण हमरा सबके दोष छलै, टिकट दिए वाला के दोष छलै, टिकट लिए वाला के दोष छलै। ओ प्रत्यक्ष निर्वाचन में अवसर नहीं मिलऽवला सक्रिय नेता कार्यकर्ता सबके चुनाव के बाद पार्टी व्यवस्थापन करत धारणा रखने छलनि। धनुषा 3 में पार्टी जीत नहीं सकल कहैत एहि बेर इतिहास रचबाक मौका रहल आ अवसर समेत रहल हुनक तर्क छलनि। तो हुनको कोनो कोनो तरीका से चुनाव के बाद में हम सब व्यवस्थापन करब। आकांक्षी बहुते होय, लेकिन प्रत्यक्ष तरफ सीट अहाँके 3 है, एकटा संघ में और 2टा प्रदेश में, क और ख। लेकिन आकांक्षा नहीं होय तो 10टा से 20टा होय, वा प्रत्येक क्षेत्र में 3टा का आकांक्षी हुए। आकांक्षी होना कोनो गलत बात नहीं है। राजनीतिक कोई साधु बने के लेल, संत बने के लेल नहीं करे छे। हम जनता की सेवा करी, मान और सम्मान के लिए सब राजनीति करे छे। समाज में रहल विकृति समाप्त करे के लेल। धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में 2070 में किछे मतांतर से हार बेहुरा पड़ल। 2074 में भोगने हार आ बीतल स्थानीय निर्वाचन में सेहो हारलो पर लोकप्रिय मत प्राप्त भेल आ बहुते वार्ड सब में जीतल गेल कहैत ओ ओहि मत के आब जीतवला मत में बदलनाइ आवश्यक रहल बतौलनि। कार्यक्रम में पोलिट ब्यूरो सदस्य तथा पूर्व मंत्री जूली महतो, नेता सब शिवशंकर शाह हीरा, सुरेंद्र भंडारी, दिनेश सिंह, मुन्नी दास सहितक सबके उपस्थिति छलनि। एहि बीच नेता महासेठ आ नेत्री महतो दुनू गोटे के क्षेत्र नंबर 4 आ क्षेत्र नंबर 3 से एकल रूप में प्रतिनिधि सभा के लेल सर्वसम्मत नाम सिफारिश भेल अछि।